हे गेलै दिवाली एलै छठि आई घाटे बनेबै ना गे चुनमुनिया। हाँ, चुनालाल। हे गे गेलै दिवाली एलै छठि आई घाटे बनेबै ना, आई घाटे बनेबै ना, गाय के गोबाला छे निप के घाट के खूब चमके बहिना। गे चुनमुनिया। हाँ, चुनमुनिया। गे दिवाली गेलै, आब छठि एलै, अब तऽ छठि के तैयारी करे के छै ना। हाँ, हाँ। ताहि दुआरे कहै छियौ, चल घाट के खूब बढ़िया से चमका के बना ले के है। हाँ, ठीक की छै। हाँ। आ कहलियौ की चुनमुनिया, की? तू पिछला बेर दोचल घाट पर चलि गेल छली, एहि बेर तोरा हमरे घाट पर लहै के छौ। रे तो हमर बाबू ने घाट बना देने छलै, हम थोड़े बनेने छलियै। ताहि दुआरे ने तोरा अपना छाथे लऽ जाइ छियौ, ताकि हमरा बगल में तू अपन घाट बनैहे, पिछला बेर जकाँ नहि दोचल घाट पर तू भागि जइहे। अच्छा, नहीं जेबै, एहि बेर अपने से जाइ छियै ना, ताहि कियाकि दुआरे। हे हमर बाबू के जे छोटका भाय है ना, हमर चचा, हाँ। उ एंड्रॉइड मोबाइल रखने छै, स्क्रीन वाला। हाँ। हाँ, आ हे दुनू गोला पोते घिचा लेब घाट पर। हाँ। आ तलाक छन हम अपना आईडी पर वायरल कऽ देबौ, दुनू गोटा वायरल भऽ जेबै। हाँ। इंस्टाग्राम पर? हाँ गे, हम एकदम पॉपुलर लिस्ट में छियै इंस्टाग्राम पर। तब तऽ ठीक छै, तोरे जरे रहबो की? हाँ, मजा आबि जेतै, नाम नाम मजा आबि जेतै। एहि बेर फटक्को खूब फोलब दुनू गोटा। चल ना। कहलियौ चल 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 घाट बनायब छी। आ कहलियौ की चुनिया गे, हाँ। अपना सब तऽ जेबे करबै घाट बनबै लए, चल ना ओहि भौजी के संग कऽ लै छियै। लछतर पुरा लए। हाँ हाँ, चल ना। चल ना तऽ। चल ए लछतर पुल वाली भौजी छी, ए ये लछतर पुल वाली भौजी। की ये बौआ, की बात? अरे तोली बहिनी, अखन तक तऽ मुँहे धुए छियै। आय की बात है ये, बड़ा लेट के उठलू अहाँ? ये बौआ, देखै छी दिवाली के कते काम काज छलै, से थाकल छै, से मन नहि करै छलै भोरे उठे के, ओ ताहि से लेट हो गेलै। दिवाली के थाकल छलै कि भैया थका देलक? आय ये दूर जाओ, अहाँके पबनियो तिहार के दिन में हंसिया मजाक सुझैया, कहाँ से कहाँ अरे पहुँच जाइ बाप रे छियै। बा, चिकनायल जाइ छी आइ ये। आय ए भौजी, ये कहलू की, सब चलू घाट बनबे नहि जेबै? एते दिन पहिले से घाट बनतै? बुझहक लोक दुर्गे पूजा छमे छै घाट छेक के राखै छै, आ दिवाली आबैत आबैत में लोक सब बनाइयो लै छै। आय आ ओनाहितो तो अपना सबके लेट भऽ गेलै, दिवालियो बीत गेलै, अखन तक घाट नहि बनेलियै। सही बात कहै छी ये बौआ, ये पिछला साल कते दिक्कत भेलै घाट पर। चलू बनाइए लै छी हमहूँ जाके। हाँ चलू चलू। छिटा ले के अबै छी। अहाँके भैयो छोड़त तकर बादे ने यहाँ निकलब अरे घर छै। ऐसन बात नहि है, चलू। कैसन बात है तऽ बात कऽ लै छी अहाँ, चलू। चलू चलू, बढ़िया जकाँ एकदम तीनू गोटा छील छाल के बना लै के बलिया। सुनल बाबू? हाँ धोए बाबू। कहलहुँ की, हाँ। ई भैंसी दुनू लगै है कि नहि? एगो गाभन ये, एगो लगहर ये। ओ एगो गाभिन ये, एगो लगहर ये। हाँ हाँ हाँ। ओ ई खेती में जे धान सब झरा गेल? एगो खेती में का धरा गेल, एगो खेती में का लगले या। बुझियौ आइयो एना किया भऽ रहल हन? ऐं दूगो चीज में जे एगो चीज अहाँके जे कंप्लीट रहैया, एगो चीज अहाँके डैमेज रहैया। की कहूँ यौ, दूगो घरवाली छलै, एगो घरवाली डैमेजे छलै, एगो घरवाली बढ़िआँ छलै। बुझियौ बुझियौ, अहाँके तऽ हर चीजमे फेरिए लागल है। आँय कहलहुँ की झुनल बाबू? हाँ। ई पोखरि देख रहल छियै अहाँ? हाँ, देख तऽ रहल छी पोखरि। हम्म? देख रहल छी ने? कहलहुँ की बोली लगऽ वाला है पोखरि पर, तऽ दुनू आदमी लऽ लै छी के शेयर भऽ कऽ। हमरा पैसा थोड़े यऽ से हम लऽ लू यौ। यौ सरकार रोजगार बता रहल छी, गाँव घरके जे पोखरि जोतबै ने, हाँ। तऽ बहुते रुपैआ पैसा होत, आ रुपैआ पैसा जे भऽ जेतै तऽ हमरा विचार से एक बेर जे दुनू आदमी चलू बनारस। हाँ। आ ओतऽ बढ़िया जकाँ छमक बाई के जे है मुजरा देखे के है। छमक बाई के मुजरा देखे के छै? हाँ। ओतौ तऽ पाइए ने लगतै यौ। तें ने कहलहुँ पैसा कमेबै तब ना। आइ अहाँ पैसा तऽ कमाबे के दिमाग दऽ रहल छठी छी घाट अहाँके। बनाएंगे, लाइट से खूब चमकाएंगे। आइए जाई पोखरी ठीक है पर। भौजी? हाँ हाँ, ठीक छै। अरे छठी घाट बनाएंगे, लोंडा को नचवाएंगे। ठीक है डाली? बुझा बुझा, बजर खसवा में के लोग सब सुनते। चलो चलो चलो। तोरी के ढोराई बाबू। हाँ हाँ। झुंड बान्हि के कतौ जाइ छै पथिया सब लऽ के यौ? उएह तऽ हम देख रहल छियै क आँय, ई नाइन टाटा धिया पुता सब जे है, ई कतऽ जा रहल है झुंड बना कऽ? अरे पोखली भिलपल घाट बनेबै, जल में हेतै थाल। दे चुनमुनिया। हाँ रे चुनलाल। अरे पोखली भिलपल घाट बनेबै, जल में हेतै थाल। आ दुनू हाथे गोल लगबै, दुनू हाथे गोल लगबै, कलबै जय जय काल छठी मैया हे, अलग लेने कलै छी पुकार छठी मैया हे, अलग लेने कलै छी पुकार। ये लचतल पुलवाली भौजी। की ये देवर जी? अरे तोरी बहिनी भाई लागल छी अहाँ माटि कोले में आ। अरे बौआ एमरी निमन से घाट के सजेबै आ केला के थम लेबै दूगो आ दुनू बगल एगो एत्ता एगो एत्ता गाड़बै, ओहिमे चुकभुकिया बॉल लगा देबै, नीक लगतै। सही बात कहै छियै भौजी, सही बात कहै छियै। अरे हाँ ये। आ गाय के गोबर से पूरा घाट के नीप लेबै ना। हाँ खूब निमन से नीपबै। आ ओतबे नहि गे चुनमुनिया, कथी? चूना आया ने भाई, हाँ। आ पूरा घाट के काते काते पानि में हाँ। दो दे के है, किया कि पानि में कीड़ा मकोड़ा लहे, तरह तरह के चीज सब लहे, कन उएह पानि में ढुकबी ना तऽ नोचतो पानि, आ चूना दऽ दे तऽ नहि नोचे है ई बात पानि। ठीके कहली हाँ चूना कीड़ा लाल। मकोड़ा मरि जाइ है। आ, ठीक छै, हाँ बढ़िया बात कहली तू। नीक लगते है बोला। एगो बात छीन ले चुनमुनिया, कथी? एहिमे दोचल तेचल के ककरो ने ढूके दे के घान घाट पर, बुझली कि नहीं? ठीक। किया तो तीने आदमी बनबै छै, तीने आदमी लहबै। आ, ठीक छै तोरे बात। ठीक छै ना, चला द चुच्चा छोला छै बड़ लगाव लहै छौ। रे तू केहन बात कहै छी, उ तऽ हमरा भाय लगतै ना। तोली बहिनी कहै छी ओकरा भैया, आ बाद में बना नहीं लिया ओकरा छैया। तोरा बुझाइ ठीके में पागल भऽ गेलै हन। गे हम पागल भेलियै, खाली छै बाछोल कनी ल छतरपुर वाली भौजी छै, पूछे जे हाल समाचार। पूछ ले। ए ल छतरपुर वाली भौजी। हाँ ये। ये भैया बाहर छै आल, कथी चबलक आयल ये? ये भैया सर सने से लेके ले कथी लेके अयतौ? अरे भाई छोले चने की आल कुछो। ए ए खेला करा घाटो पबनी के दिन में अहाँ के लो शर्म नहीं होइया आ? अरे बाप रे बाप भौजी जे हमरा टेले देखी गए देखी आइ खेला लिया भौजी ने। पबनी तिहार के दिन में एहन बात से बोलबा आ? अरे की भऽ गेलै तऽ चलू ना। ए ए ए ए ए ए भौजी चला लाला, ए चला लाला। ए या देखै छ चुनमुनिया, मजा आबि हम गेलै। बतारे लगम तऽ कोई नहीं बचत। अरे आउ ने तऽ दुनू गोला ले ले जाइ छियै हेलै लए, आइ आउ ने। ए चलू जल्दी जल्दी घाट बना। हाँ, चली भाई। केना लागल रहतौ तऽ ई नहि जे धान घाट बनबै छियै। गे घाट तऽ बनबे करतै गे खेला करा चुनमुनिया। लै तऽ। मगर वहाँ घाट नहीं बनेबही? सार कहाँ के कहाँ छलियै एते दिन पहिले रे? सार सब बना लेलके तब तू बन एहन कहै ले। के सब बना लेलके रे? अरे पता चलन चुनमुनिया चूना लाला छतरपुर वाली ई सब गेलन घाट बनबे ले। अरे हम तोरे इंतजार कर छलियो। हमर इंतजार छौ सर। ए बम्मापुर वाली भौजी। हाँ मंगरुआ बौआ। अरे घाट बनेलियन कि नहीं? यो बौआ की हम जाउ घाट बनावे ला, देखै छियै अहाँके भैया के कहलियै दिवाली में आवे ला तऽ दिवाली में नहीं एलै, करवा चौथ में कहलियै आवे ला तऽ करवा चौथ में नहीं एलै, आँय तऽ हम की जाउ घाट बनावे ला, हम नहीं गेलियै घाट बनावे ला। ई सब पावन में नहीं आयल तऽ छठि में आयत कि नहीं आयत? यो बौआ फोन तऽ कैले छलियै लेकिन हमरा फोने नहीं उठेलखिन तऽ केना हम बताउ कि अयथिन कि नहीं अयथिन। कहीं काम काज ज्यादा भऽ गेल होतै ना भैया के, एहि दुआरे कहीं नहीं आयल होत, पता समझलियै? नहि। बाहर बात होइते परदेश में रहतै बहुते ने, काम काज रहै है तऽ। भाई केना ने आय हमरा कनिया जे है भैया गोर लगते हैं, कांग्रेचुलेशंस। नाम लेते आबि गेल है। की मोर मिठाई देबा की नहि? बल्ले बल्ले भैया आ गेलै, मंगला भैया आ गेलै, मंगला भैया आ गेलै, मंगला भैया आ गेलै। आइए अहाँ याद करबे हम नहीं एबै, हमरा पता है कि कनिया हमर जे है निर्जल व्रत रखने रहे है आ पानी में पैस के ठाड़ी दै है, आ हम नहीं एबै एहन भऽ सकै है? अहाँ नहीं एलियै, नहीं दिवाली में एलियै, नहीं करवा चौथ में एलियै। दिवाली में एते हम सजि धजि के तैयार छलहुँ कि हमर पिया जी अयथिन तऽ हमरा देखथिन, और करवा चौथ दिन पूछू नहि ओहो से ज्यादा सुन्दर से तैयार होल छलहुँ कि हमर राजा जी अयथिन तऽ हुनका चालन में मुँह देख के और अपन व्रत खोलती रह, लेकिन अहाँ नहीं एलहुँ। आइ एलहुँ, हमरा बड़ा खुशी भेल कि हमर घरवाला चलि एलखिन छठि में। अरे एबै केना नहि, करवा चौथ आ दिवाली पाबनि में तऽ एहि दुआरे नहि एली कि जे फैक्ट्री में काज करै छलियै ने तऽ ओ मालिक के अधीन में काज करे पड़े है ना, गाँव घर थोड़ी है जे तुरंते काज कऽ के चलि एबै घर। परदेश में रहै छी तऽ परदेश में आ गाँव में बहुत ही फर्क जमीन आसमान के है। ई तऽ इहे सही बात बात कहै कहलियन छियै। भौजी के, काम काज ज्यादा लोड हाँ, रहै एखन बाहर छुट्टी नहीं परदेश में। देलके करवा चौथ में, दिवाली में आ छठि में छुट्टी देलके हन तऽ चलि एलहुँ छठि घाट चलू बनाबै माँ के लेल। भगवती कहलखिन तऽ छठि पूजा में तऽ अहाँ अयलहुँ, हाँ। एहिसँ बड़का खुशी के बात की छै? मंगला भैया आइ ई रे। सब छोड़ा, चल तू हमरा साथे। तू सब कतऽ जाइ छी कोदारी आ छिट्टा लऽ के? अरे घाट बनबे जाइ छियै। घाट बनबे जाइ छी? हाँ। अरे वाह, चल हमहूँ शामिल भऽ जेबै एहिमे। के केरनी घाट बनाबै छी के सब घाट बनाबे है पकड़ू ओहे देख तऽ देखे जाइ छियै कि ई बार जगह मिलतै कि नहि मिलतै। जगह मिलतै कि नहि मिलतै? हाँ हो भैया, बड़ा स्थिति खराब है कन। से किया? अरे पुरवैया टोला पर का जते लोग सब है, हाँ। सब अपना टोला दिशा चलि आबे है कन आ सब बनाबे लगे घाट। एना थोड़ी होई है। अरे के सब नहीं पता, चुनालाल चुनमुनी आ लछटरपुर वाली छै घाट बनाबैत। घाट बना बना लेलकै कि बनाबे है? अरे बना बनाबै रहल छलै। छलै। अरे बनबे दही न, केतबो छील छाल के चिकन चुनमुन कऽ लेते ना, अपना सबके खुट्टा ओते पर गड़ेते। पक्का? पक्का। बाहर से कमा के लिए हन जे भी गरम है कन ओहि के ले दे है ना, 1000 2000 5000 10,000 फेंकू पर दे, फेंक देबे, लेकिन घाट ओते बनते जता उ सब छिलने होते। ओते बनता। हाँ, कम से कम भैया तो हौसला तो दऽ देलकै ना। कहलहुँ कि बाहर से अयलहुँ हँ, पहिले खाना पीना खा लिअ तब जायब। हाँ ठीक है, बात कहै छी भौजी, खिया दियौ भैया के दोस्त। आब घाट अपना आर के बनबे नहीं पड़तौ, जहाँ बनल होते तते खुट्टा गाड़ि देबै। कि भैया पैसा वाला है कन, कोई बोलते तो सीधे थुर तार देते। थुर तार देबै, हाँ। भैया हाँ। चलै छै या? चल ना, हमहूँ चलै छियौ साथे। चल चल भैया, चल। अहाँ जे है सज सवर के तैयार रहू, बुझलिए? दिवाली में नहीं देखलो, करवा चौथ में नहीं देखलो, कम से कम छठ घाट पर तो देखब ना बढ़िया से। अरे ऐसन के तैयार होब, ऐसन के तैयार होब कि अहाँ घाट छोड़ के अहाँ हमरे पर नजर देले रहबै। बस हम उहे चाहै छी। जाओ जाओ, हम जाइ छी घाट पर। चल भैया, चल अरे यार, चल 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 चल। झूना लाल बाबू। हाँ यौ धोआइ बाबू। यौ 5 लाख रुपया फंसा खाली पोखरी लेला से नहीं होय है, पोखरी के देखो बाहर करे पड़े है का। देखलिए भीड़ पर 600 मट्टी ढाई छले, घाट पर हम सबके कोड़ार फेंक देलियै, पानी फेंक देलियै छिनका। से तऽ होइते छै, हमहूँ बुझै छियै। आ बंसी से से मछली मारै छलका, बंसी देखलियै से तोड़ के फेंक देलियै। आइ तऽ एना होय है, डाँटि के बजियौ, रुपया ने फंसल छै पोखरी में यौ कि खपटा फंसल छै से कहू। तऽ हम ही खाली देखू यौ, अहाँ नहि देख सकै छियै? है तऽ हम किया देखू? आँय दुनू आदमी के देखे के ना है, किया तऽ पाइ अहाँ फंसल छियै, पाइ हमहूँ फंसल छियै। तऽ राति के हम ही खाली देखियै, अहाँ नहि देख सकै छियै राति के? है रतका ड्यूटी अहाँ के ना है यौ, दिनका ड्यूटी हमर है। आँय तऽ राति में किया अहाँ घर से गेल रहियै का जे जियरा मारि लेलकै के गाछ के खेत में के? अहाँ दुआरे हम बौआ के छोड़ि दियै की? है बुझियौ बुझियौ यौ, बौ लंग तऽ जाही के है, लेकिन जे चीज के रुपया फसेन छियै ओहि चीज के देखभाल करबै ने बढ़िया जकाँ। तऽ हम तऽ देखबे केलियै, अहूँ ने राति के देखबै आ दिन तऽ हमहूँ देखबै। अखनी छठि पर्व के समय चलि रहलै हन, घाट छिछिल के सबटा माटी लोग पोखरी में खसबै है। आँय तऽ डपैट के बजियौ आ केकरो छिले नहि देबै घाट। से तऽ मेरे छोरा सब एहन उकट्ठी सब छै से खाली मोहार के ढाइ छै, तऽ ओहि कारण भाई हम अच्छा ओहि छीन। हाँ ओहि भीड़ पर तऽ मना कऽ देलियै हन, अगला भीड़ पर चलू। चलू तऽ देखै छियै। देखै छियै एहि भीड़ पर तऽ कोई छिलै है। डपैट के बजियौ, पाइ फंसल छै ने यौ। लपेट के बजबै के बजबै, उठा के आ पटै दा सब चीज बिना छीन छानि देबै यौ। हे हे हाय हाय हे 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 बेटा सब देख देख। रे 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 हाय हो काका, कथी है? आँय घाट छिले छियै, छठि कलबै ने अतै ताहि दुआरे। बाप के बपौती हौ तोरे, बाप के बपौती हौ। आँय जे तू घाट छिल छिलका सब मट्टी पानी में गिरे छै का? रे मोहार छिले छी से खाइ छी। देखा काका, हम काम माटि काम छै काटै छियै, हम तऽ छिल पर दुभी छिल के आबै पोखरि कात में दै किया छियै। छिलमी तो पता होय के चाही जे पूरा पोखरी हम आ झूना लाल दुनू आदमी जोति रहलियै हन। 5 लाख रुपया फंसल छै पोखरी में, फ्री में नहीं है का पोखरी। हम बुझै छियै तोले दुनू गोटा के पोखरि है। हाँ। लेकिन हम सब छठि काटे काल में अगल घाट नहीं बनेबै तऽ तिया काट तऽ कपार पर कर अंगना में पोखरी कोरा ले अंगना में। तोरा अपने कहि देबौ। तोरा बाप के छौ केना पोखरी खुना दैले तो करहे तू अपना पोखरी में रे कि तोरा हम हाथ ढा हो ओ एना किया बाजै छ? कोनो हम सब घर बान्है लए आतै आयल छी? आँय आले बच 2 दिन का अथी छै। आँय उ आले सब दू बात दिन हम नहीं छठि जानी। हेतै आ बच तकर बाद तोरा चलि जायब। अखनी से कोदारी एतऽ नहीं भांजे के हौ। एक छो ने मारो देबै समय। आँय आँय बचिया। अगला बजबा तू। किया तू अगला बजबे? आँय छठि पबनी में हम करब होइ छै। बड़ा है छै अथी। घाट बना लेबै घर तऽ के बनबै या दिन करब मकान पोखरी बनबै? तऽ है। हाय घोघवाली, लब लब तू लब लब बजेगी? बजेगी लब लब? घाटे ना बनाबे लिए हन कि घर बनाबे लिए हम साता परी। केकर बहै रे? केकर बहै? हे गलखोदा बाबा के पुतोहु है। गलखोदा बाबा के? हाँ। कहियौ ना ससुर के खोना दे पोखरी अंगना में, कहियौ ना। अरे हमरा सबके पोखरी रहते अपन तऽ अपने घरे ने घाट बना लेतियै, पूजा कऽ लेतियै। अतः थोड़ा अयतियै हमसब। ताहि दुआरे कहै छी अखन के बाद एतऽ घाट नहि छिलेतै। जो अपना अपना घर जा, जा, आइ हो। जा। हो काका हो, निकलू। एना किया बेल बैठा हो? निकलू। अगर एबै हम घाट नहि बनेबै। छठि पबनी कतऽ छै करबै? कन्ना करै छियै की बुझै आइ हो, छियै? तो जगह हम खेने जाइ छियै। छठि पबनी हमरा सबके कऽ दे, तकर बाद तू अपन लिह अपन जगह। वाह, कलुआ सरवा के मारे त मारे त ठीक कऽ देबो रे। की बुझै छियै? तोरा में मोहार धार दियो रे, अथी में जरा छोड़ छोड़ चल रे। काका, हम नहीं ढाबा, नहीं ढाबा। ई ढाबा नहि होइ छै रे, ई तू छीले देब त बाँटि देत होते रे। त काका, जब तक छिलबै नहीं तब तक जंगले में, जंगले में। नीचा में छै अथी को ऊपर में नहि करऽ देबो तोरा। एनाहिते बेटवा दाई के धिया पुता सब ओहि कात छिल रहल है, ओहि कात। हाँ, तऽ पोखरि तीन छै गो तब के ने कोदारी फिर छील के पानी फेंकलहुँ हँ। पोखरि तीन गो। छै तऽ पूजा पाठ छै तब ने लोक छील के पूजा पाठ कऽ लेत, अपन घर चलि जेतै। हाँ, पूजा पाठ कथी? आय चोरा के बंसियो रखे रहे आ जियोरा खींच ले लप नहीं। तऽ हम सब आय। मारै छियै मछली। हमरा मारै छी सबके ई मछली। आदत नहीं है, बुझला कि नहीं, जे बंसी लऽ के माछ माली। आँय। अतः से कोदारी से भांज भांज के मट्टी फेंकै छी, हमर सबकी जियोरा मट्टी माछ पर में चपा जेतै। आय आ मर जेतै ने रे। ठीक है, हम पोखर में नहीं फेंकबा। नहीं जरूरी है। है छोड़ गे, है है, तोरा एकरा से करम छौ गे, है से सात घाट जते रहै छी गे। हाँ, से तऽ सही बात कहलियै यौ। केना बजै छियै कनि? दुनू कन्ना रहै बाजै साथे। छियै, करै छी। साथे रहै है दुनू। हाँ, तऽ साथे रहै छै तऽ की भऽ गेलै? ला बने, ला बने। जुआल बाबू, हाँ। एकरा सबके छोड़ू। आय अखनी के बाद जाय तू सब घाट नहीं छिलिए, बुझला कि नहीं बुझला? चेता के जा रहलियै वहां। चलो चल। कहलहुँ की, हाँ। गांजा पिए के टाइम भ गेलै। से तऽ टाइम भ गेलै, चलू ने तऽ। हर दिन में 3-4 बेर जे नहीं मारबै गांजा के टान, हाँ। तऽ हमरा सबके नींदे नहीं हैत। नींद के कहाँ पी? चलब? पी भुसका गे। तरफ चलब। चलियौ, भुसका जा, चलू लिहा में घुस जा। चल, चलो। घुस, घुसू जल्दी। लोक देखा नहीं। कोई देखे नहीं ना यौ। नहीं यौ, कोई नहीं जाखे। लगाओ, एहन लगाओ। खोपची में किया औतै यौ? लगाओ जल्दी। चुनालाल बौआ, की भेल? किया अचानक उदास होकर बैठ गेलियै? भौजी, देखलियै ने बुढ़बा आबि कऽ केना बजलै, तही से ओना बैठल छै। अरे बुढ़बा के बोले दियो, पूरा गांव के लोग अतै पर घाट बनेतै पर पूजा पाठ करतै। ओकरा बाप के लिखल है पोखरी से नहीं लोग से बात पूजा ठीके पाठ कहै करतै। छियै भौजी। आ ये भौजी, आहे कहियो त एते महीना छै पुला घाट के छिल्लू। आय अब आए कहियो अगल अतऽ ने घाट बनेबै तऽ कतऽ जाके बनैयै आ कतऽ छठि पबनी करबै? आए कहियो ने भौजी, अच्छे बुलबा केना मना कऽ देलकै। आय कोई कन घाट बनेबा तऽ तोरा खुलपी आ कोदारि लऽ कऽ छीन के फेंक देबो। आब आए सब कहियो। ओकरा बोले दियो, चलो अपना सब नीपै पोतै छी निमन से आ घाट के चमचमाबै। ओकरा बोलला से नहीं कुछो होते, सबके रोक देतै, पूरा गांव के रोक देतै पूजा पाठ करे से। आ भौजी, एक नंबर के दोगला है बुढ़बा सब। भौजी, हम तऽ कहै छी आइ बुलबा बाजि के गेल हन तखन जे मूड ऑफ यऽ, चलू काल्हि खुना आयब ने तकर बाद देखल जेतै। तकर बाद की करबै तऽ गोबर लैए के आयब आ पुला नीप देबै। की गे चुनमुनिया? हाँ, चल। ठीक है, जे अहाँ सबके विचार। आइ नहि कऽ कुछ कऽ लैके मन कऽ लिया, चलू घर। अच्छा चलू, चलू। बुझी रे दोस्त रे, मंगला भैया के आवे से पहले सब भागल है रे। रे भागतै ना, ओकरा पता चल गेलै कि मंगला डॉन आ रहल है, तैं दुआरे जे देखै छी घर छोड़ के भागलू। अरे छिलल चालल तो हेबे है रे। हाँ। संटीटा, तू ओहि कता रहिए, हम ओहि कता रहबे आ मंगला भैया के है ना बीचे में दऽ देबै। हाँ, हमरा बीचे में रखी है, की? कात में नहीं दी है, बुझली ही? हाँ। खाली वैसे ही तो पूरा छिलल छलल है ये है। हाँ। हल्का हल्का थोड़ा ड्रेसिंग कऽ दही, बुझली ही? ओ भैया, एहि पे जे ड्रेसिंग करबै आ कहीं उ सब आके लड़े लगतै तब? हमारा सामने में बोलते रे, हमरा सामने साफ फेंक, फट पकड़ के फेंक दो पानी में। ओरा पता, तोरा पता नहीं हम केहन आदमी छियै? हैं, रुपैया लऽ के चलै छै गड्डी, देखै छी बाहर परदेश से कमा के लिए हम थाना पुलिस कोर्ट कचहरी जतऽ जाय पड़तै ततऽ तक चलि जेबै आ झेल लेबै कन। ठीक है भैया। केकरा साथे छी तोरा पता नहीं, मंगला डॉन के साथे छी कन। हाँ, हाँ। छिल चुपचाप बढ़िया से है। हाँ। उ दोनों कुमी साफ कर, पानी में अच्छा, जो ठीक। पानी में जोला कोदारी ला। मंगरुआ। हाँ। कहलियौ की की? एते पर चौकी राखि दितियै, बुझली? हाँ। आ दूटा लौंडा के जे है बलहा से लैतियै, एकटा काजल लौंडा है, एकटा रंजीता रानी। हाँ। आ दुनू लौंडा के चौकी पर नचा दितियै। पूरा घाट के लोग सब सब एते पर एतो प्रोग्राम सही देखे ला। कहला भैया। ना। ए, ई बार नाम गाम चलता तो। ए, हाँ। एबरी के छठ एकदम धमाकेदार होते। हाँ। आ बड़का बड़का बम सब छोड़बे कर भैया। बढ़िया से साफ करे। एगो गाना दहा त तू। ए गाना देबे ना एकरा, जल्दी जल्दी छी। गाना दहा, छठ माई के गाना दहा। उगा हे सूरुजा देवा भेलै बिना सरबा, आरगा केरा बेरबा, पूजना केरा बेरबा हो। बाझिन पुकारे देवा दुनू काला जोरबा, आरगा केरा बेरबा। रे रे सार सब आँख में तो नहीं धरे मारबा सार कोदारी से काटि दे पर क्या फेंके छी रे? एतऽ छिलै छी आ तू सारा जंगल एहि पर भरै छी। ओहि साइड में धर, इधर साफ करै छै, ई कचरा फैलाबै है। आरगा केरा बेरबा हो। देखी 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 रे। भैया एक सुरुका लगा के ये बीच से जो नहा के आ। हाँ? नहा के आ। आ गोबरो माटी लाबे पड़तो ना, बढ़िया से नीपे पड़ते ना। जो न होगा देखै छै घाट पर की आबै है। जे सार एते इहे कोदारि से दू छह काटि देबै, सीधे खत्म नहि कऽ देबै हमेशा हमेशा। ओ एता तक आ सकै छै। हां देखा ना। आवन हो भैया। नहि तू सब जो, पहिले हमरा छिले दे पूरा घाट के, तकर बाद हम एबो। ये चुनालाल बउआ, ये चुनालाल बउआ, ये चुनालाल बउआ, ये की करै छी? लछतल फुलवाली भौजी। हाँ। के भेलिए किया एते ये हाकबै बउआ गेलौ? एते नीक से अपना सब घाट बनैली। हाँ। आ से जाके ई मंगला जे है आ मंगरुआ। हाँ। आ ऊपर फुटवा सुखलाबा जे है। हाँ। उ जाके चिकन चाकन कऽ के नीप पोत के उ सब घाट बना रहल है। अरे चली बहिनी, हाँ एते सुंदर छै छिललौ छाललौ हम आ छेक लेतै कोई और? हाँ। ये बउआ ओकरा सबसे मुंह नहीं लगाओ। कर फुटा मंगला कमा क ले मार रुपया बाहर से, आ यहाँ के पता या जेकर रुपया पैसा रहे छै ओकरा 10 गो लगुआ भगुआ रहे छै, ओकरा सबसे जीतम जे जाम झगड़ा करेला। ये केतबो रुपया पैसा है त की? हाँ एकर मतलब की है जकरा पास पाई कौड़ी नहीं लेतै ओकरा कुचल के चलि जेतै? हाँ बेची बलिया भ गेलै ये। ये बउआ हमरा से डर लगैया। नहीं है डर लगे के की बात है। चलो तो भौजी ई लिया लिया आ चलू इएह कोदारि छै छाल के हम एक चलि देबै। ये बउआ। जे हमर घाट छेकल वाला में उ छेकतै मुइया के कहि तऽ देलियै, छोड़बै नहि। आबिते हेतै। चलू। चुनालाल रे, रे रुक ना, हम हो जेबो रे। चुनमुनिया तू। हाँ। तोला एक बात पता चलो हन, अपन सब जे घाट छिलने छलियै। हाँ। से दोचल गोला जाके छेक लेलकै। हाँ। मंगला छेक लेलकै, मंगलुआ छेक लेलकै, छुकलाबा छेक लेलकै। हमरा पता चल चन्ना जाइ छै बुआ पता के खुरपी से काटि देबै आइ हम। ते न साफ के एते लिए। मेहनत से छाप के लिए। हाँ। आ दोचल गोला जाके छेक लेतै गे। चल आइ देखा दै छियै फलिया। चल। एकला शरम नहीं भेल आइ हम सब एक भोरे से जाके घाट के छिल छाल करे छलिया। ओ छठी घाटी पर लंडा नचबे रे बउआ। ओए, छठी घाटी पर लंडा जिया हो। नचबे रे बउआ। छठी घाटी पर चौकी तरबे रे बउआ। छठी घाटी पे चौकी बाबा, तरबे या। रे बउआ। छठी जिया, जिया, घाटी पर मंगला भैया। लंडा नचबे रे बउआ। छठी घाटी पर लंडा अरे चल नचबे जिया, जिया, भैया ये देखियो ये। आइ फुटवा सा तोहर बाप वाला घाट बनेले दगला को फुटवा सा। अरे जा तू। अरे जो हमला घाट पर। की बात घाट बना के गेली हम सब ओने आ जाके फुटवा सब आके छिल छाल ए, करे हिरिंग बिरिंग नहीं कहा है। ए, दादा कहा है तुम्हारा? तोर बाप के लिखल तोरा बाप के लिखल हाँ? है। चल निकल यहाँ से। कथी यहाँ से कहाँ? ए घोटिया जाके बाद में तो छोड़ पकड़ के ए, चल देबो सीधे। ए मंगला भैया। हाँ। के छिला वाला वाला बाजा। कथी लबा लबा? कथी पहले लबा? के छिला के घाट के? के छिला? पहले के छिला? कोई छिल्ले छिल्ला है घाट पर हमर घैला रखाई है। ए एते जब ये जिम्मेदारी जब तान जिम्मेदारी ने तकी। के छी बुझै? जिम्मेदारी ने घर छिला खाली लकवा मार मार देन छल ओ त घर में देखो, घुमा देखो, लकवा देखो, फुटवा देखो, बाजा देखो, फुटवा सा। देखो, बाप कथी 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 मार मार मुटकी के। कथी मार सर। तोरा हम घोट हो। ले भुटिया के ला ला के भुटिया। तोरा ला तू कहाँ ज्ञान देखै छौ केना घाट बनबही बना लिया। केकरा दादा के हिम्मत हो जेता पे तू बना लेबे बना के देखा रे नहीं जाए रे दोगला सब रे मार मोह पोता रे सुखला बारे तोरा बाप की काटे क्या के काटे ये भौजी भौजी के छाल के बेटा की देखै छी कुत्ता के बच्चा ओन्नी कहाँ जाइ छी ओन्नी कहाँ जाइ छी ओन्नी कहाँ जाइ छी एक लबर तोड़ि देबौ रे कर फुटा लेके जा रिया चल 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 भुटिया तोरा कथी करी भाई चौकी दऽ देबौ तोरा मार तोरा पकड़ के जा घसा गे दगली के कट जेतै कट जेतै हे कट गया ऐसे कट जेतै ने कर दो तो फल रे दोगला रे कोदारी से रे नहीं वो तब राना में सुखैनी धरा देना आरो तोरा सुखैनी घून धरा धरा ले दो तोरा ये घून यारवा नहीं हो तोर अपने आप से मर्दानी करे लगे देखिए चल निकाल यहाँ से नहीं जाबे निकाल यहाँ से तोरा दादा एकदम मुंह में घाट बनबै घाट काटि देबै जे घाट बनेतै घाट बना ले भी घाट बने भी हट यहाँ से। कर निकाल फुटवा जरा। सा दोसर साइड जो दोसर साइड जो बने हती चल निकाल हिना बनवा ना बचे तो बात हिना बचका रे हियाँ बचा कमा कहीं सुलसुली धाले ला दंदाली धाले ला दंदाली सुलसुली सब दंदाली सुलसुली सब मंगला भैया पाई के गाल में रखो जा हां रे पूरा गाड़ी गाड़ी में उतार देता गाड़ी में उतार देबो तोरा हां पूरा गाड़ी में राना उतार में तोरा ला देता हमरा ला नहीं है राना दंदाली दंदाली तोरा ला दाता दिन का दीनानाथ हमरा ला नहीं है दंदाली हरा हो जाता महाराणा बाप के मेरे दम पे हम कूदा छिए ते रुपया लगेबे थाना पुलिस कोर्ट कचहरी सतर चल की चल करी? बाप हो थाना बा बाप मार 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 ई भुटिया के मार यार बोल हम फुटवा तो गलवा ना पकड़ के ले मैं पकड़ के लगा कमजोर रे रे पता नहीं तो आ गजर खाई खा सकला पर फुटवानी पुतरा हा बाप या हे। सुतल भोरे से पर फुटे हां घाट बनबी तू सब हां रे निपबी बन्ना रे बन्ना बन्ना नीप ले हां नीप नीप ले ले निपबै के है कंछाल के बेटा लोके वाला लोक के देखाबो हमरा नीप ले देखाबो। नीप भाई हम करबा जकर पोखरी है ना तकरा बजा के लेनी ठीक बजे नहीं आ एते पर फरसिया लेबे रे जो आबै हम बाप रे पोखरी वाला के बाप से त फरसिया आबै तोरा बहिन के भता रहतो आबै है यार तोरा बाप के भता आबै रहतो हम से आबै हम रोक देते रे करबै पूजा के रोक देते रे क्या रोकते क्या कहीं मत जा इहे घाट पर हम बनेबै इहे घाट घाट बनेबै। ही घाट पर पूजा नहीं बनबे देबौ। रे मटका तोर सुन सुन गे इहे घाट पर हम हाथ उठेबै कोई बोलतै गे रे हमारे घाट पर पूजा करते को छेड़ा बोलते रे बोल बोल रे बोली बंद कर दे बोली बोली डंटा देखबै फाड़ दे कथे डंटा ले डंटा हां रे फचाइ देबै इहे डंटा देखो बड़ी देखो देखो तू हमरा भैया के मारबे अरे पिलिया सुखा हवा छेड़ के तू समझा छेड़ के हमरा बाप के किया मारे छेड़ के समझा तू की देसी बच्चा देखै ये है देखै एते खा के पट्ठा बोल हम मार बालू बजा लो खा के बजा दे मार बालू से खा के देखै छी चल बन चल चल निहर कर तू मारबे मोटका मोटकी दे हम भोग कर छाल देबो ई वाला छाल देबो बोला रे कपार फाड़ देबो, चुप हो जा। तोहर कपार फाड़ देबो अइया चला हमरा दिला पल तक ई चालो के कपार फाड़ देबो आ गेलियै आ गेलियै काका काका हैया इहे सब हकत सब नहीं खाएगा। इहे सब है मोबाइल रखता की बात है आई की बात फैसला करू है पोखरी हमर हला गुला तू तो कर रहल छे की ई बात देखियो है त ई घाट पर हमरा नहीं रहैत है कहे कि हम घाट छै जेकर बाप के घाट भऽ गेलै हैं अरे तो तो मना कर रहे हो तो काका तू तो देखे के गेल चला हम छिले चले कि ना आता चलो को तक छिलिए कि नहीं हां तू ये बता छिला ली लेकिन तोरा हटा नहीं देता से ना तू फिर दोबारा किया आलिए तब पर हां किया हो हम ने कल छठ छठ पूजा छीला छला हमर सब हम जब छिलिए तू छठ पूजा ई करिहे, जब लोक पाँच नहि गेले छठ त ई पूजा जब करतै रे। अहाँके तऽ पता है ने कि छिलल घाट पर हम हाथ उठाबै छियै हम छिलल नहि छियै मेहनत नहि करै छियै हैं जते रुपया के जोड़ी पर अहाँके हम दै छी कि रे हां हां हमरा देन छा हैया दा हमरा देन छा तू नाठी धरे तऽ छिलतै तऽ धराई बाबू एनी आओ कहने कहने देखू इज्जत प्रतिष्ठा के बात है एहि बेर इहे घाट पर हम सब हाथ उठेबै बुझलियै उ सब ने हाथ उठबे के चाही ओकर छिटा पथिया नहि रहतै ई घाट पर एहि के लेल ई पैसा अगर दै पड़तै तऽ लिअ ई पैसा रखू नहीं मंगला हमरा पैसा दो दे घाट पर बता देबो बुझी आ दुनू में से फैसला करू केकरा दू अहाँ के दू केकरा दू हमरा दी पगला छी ओकरा क्या देबी ले धराई बाबा पहिले- बचा देबो अहाँ के लूर है पकड़ियो ओकरे के लूर है हाथ न लूट जाई जते हम मेहनत कर ये राजनीति कहै है का पहिले 100 रुपया अहाँ दे सबके भगा देबै ठप पकड़ के सबके बेला देबै सबके चिंता किया करै एहिमे से 100 निकाल दा तारी दू बोतल मंगा लै छियै है 100 पकड़ ले शुक्ला बा दी पैसा तारी के दाम भऽ गेलै देखा के नहीं, साँझ में पार्टी करे के खेतै कथी ले अरे तोरी बहन देखियो भौजी देखै छियै एक नंबर के दोगला हकर फुटा बेईमान मारते मारते बुढ़बे के अच्छा मंगला सब पैसा दै है ओकरा पाथी में जा रहल बिक है गेलै बिक गेलै त पूरा बिकैनी सब गोटा मिल के बुलबे के बढ़िया से बुढ़बे के कुटबै बुलबे के तोर फुटबा दोगला नहीं जे हेतै छै तऽ फल आ पकड़ू लगरा पकड़ू दाबू चलो एकरा चल सब हाँ बाप के आलू उखाड़ैत रहिए तू सब घंटा लिया घंटा अपन अपन छिटा पथिया लिया निकाल तो हम सब एकता पूजा करै एकता अतः छठ पूजा हमने मना करी। करै मुंह में हुराठ दे हम वहाँ के मुंह में उलाट देबै ए, एक बार बस सकै है। मालिक के मारे रे ए, भैया रे रे भाई, मालिक रोक जब मार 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 मालिक मालिक डराओ ना यो मालिक डराओ ना मालिक मालिक यो मार दोगला के दोगला पर पर आवे दोगला दोगला पर पर रे दोगला कुटना निकाल रे आता पूजा करबो सब के लिए नहीं छठ पूजा हो। सब के लिए नहीं छठ पूजा हो के ओकरा लिए छठ पूजा हमला तो देख ले जूता के जा आता से निकाल मारत मारत छीटा मारते मारते देख ले। तोर कपार फाड़ दो मार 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 ला दे वो पोखर में डुबा दे वो मोटकी के ले ले ना मोटकी के ले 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 कोन बच्चा खस ले मोटा से मारी धर कोन फुटल हाथ मार घूम धर देखो बाबू अपना सबके पाई मिल गेल तो भागो चलू ने नहीं तो। तो जान बचाना मुश्किल है सही में कहै छियौ। हम तो बेजे दोगला कुटाई हो मार हमरा पकड़ कोन फुटवा पकड़ मार पकड़ रे भाई सब पैसा रखो सब पैसा भाग लो बाप रे बाप नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु हम अपन पूरा टीम के तरफ से सबसे पहिले अहाँ सबके छठि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी दर्शक बंधु देख लेलिए जे अखन जे वीडियो अपने सब देखलिए हन गाँव समाजमे एहि तरहके घटना देखऽके मिलै छै छठिके समयमे जी हाँ कनि कनि बात लए छठि घाट परमे लड़ाइ भऽ जाइ छै आब ई कहियौ कि पूरा गाँवके लोकके तऽ उएह घाट परमे छठि करऽके छै सँझुका अरब आ भोरका अरब दिन एक एक घंटाके काज होइ छै घाट परमे आओर ओहि घाट खातिर उठम बजरा होइ छै कपार फोड़ा फोरौअल भऽ जाइ छै, लेकिन एना कखनो नहि हेबाक चाही। सब आदमी हिल मिल कऽ छठि पाबनि करू आओर एहि तरहके मारि झगड़ा अहाँ सब कखनो नहि करब। अगर भऽ रहल छै तऽ दुनूके लड़ाइ छोड़ाबऽके कोशिश करियौ, ई नहि कि लड़ाइ आगे बढ़ै। तऽ दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके A M film production YouTube चैनलके अपने सब सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा आओर चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।